पप्पा आबि गेलथि हम बतबैके लेल जे केना कए कऽ रैक बनेनाइ छौ। ओहि हिसाबसँ देबै यौ पप्पा, जते टाके छै ने ओ गिर पड़तै यौ। हाका तऽ रेडी भए गेल हँ, आब एकरा जगह पर के दए दै छियै आरामसँ। ऊपरमे केहन लगै छै ओ रैक लगेलाके बाद, देखियौ ध्यानसँ। देखियौ ओतऽ ऊपरसँ, देखियौ एना कए कऽ पूरा रैकमे सामान सेट कए देलियै नीचाँ तक। गुड मॉर्निंग, प्रणाम सब गोटेके, नमस्कार सब गोटेके, स्वागत यऽ एगो और नया वीडियोमे। भोरे भोर उठि कऽ नहा सुना कऽ तैयार भए गेलहुँ हँ आब अपन ड्यूटी पर जाइके लेल। हिमांशुके नाश्ता बनल रहै तऽ भोरे भोरे हमहूँ नाश्ता करिए कऽ जायब ड्यूटी पर। भाभी श्री देखियौ भुजिया बनल छै, भाभी श्री उम्हर रोटी बना रहल छै। दूटा रोटी भोरे भोर दए देबै, आरामसँ 1 बजे तक निश्चिन्त। पप्पाके पंखा ठीक भए गेलै। आब देखै छियै ई पंखा जे यऽ एकरा लए जाइ छी ओतै, ओतौ गर्मी बड़ लगैत रहै छै। एकटा ऊपरमे छै, एकटा नीचाँमे लगा देबै। आ ग्राहक सब अबै छै, ओकरो बड़ गर्मी लगै छै, तऽ एकरा उम्हर माथे घुमा देबै। लोक सबके परेशानी नहि हेबाक चाही। के बड़का माँ भाभी श्री उम्हरसँ टोन मारै छै जे फाइनेंस कए कऽ एसीए लगा दियौ। एसीओ लगतै, समय आबऽ दियौ, धीरे धीरे ने पूरा एकदम जहन बनेबै ने पूरा सिस्टम सरिया कऽ, तहन एसीओ लगा देबै। अहाँ सब जे छै से वीडियो देख कऽ कमेंट नहि करै छियै आ शेयर नहि करै छियै, से किया से कहू। वीडियो देखियौ, ओकरा पटाक से नहि शेयर मारियौ। ओहिसँ की हेतै पता यऽ? रीच बढ़तै। रीच बढ़तै तऽ हमरा सबके आओर नीक लगतै बनबैमे वीडियो, आओर नीकसँ नीक वीडियो बनेबै। अहाँ खाली सब चीजमे हँ हँ करियौ। देखियौ तऽ खाली हँ हँ करै छी। अहाँ सब खाली ध्यान दियौ शेयर करै पर, वीडियो तऽ बनेनाइ हमर काज छै। सब खाली ई कहैत रहै छै जे किया बनबै छै वीडियो, एहिसँ की हेतै? जाहि दिना हेतै ताहि दिना देखेबै सबके जे देखियौ की सब होइ छै ई सब। के भौजी, नाश्ता आबि गेल हँ, भुजिया आ रोटी, गरमा गरम रोटी भुजिया। चारिटा खाय आ चली दुकान पर। बाप रे, रौदा जे उगल हँ जड़ि कऽ। 8 बजे छै भोरे, जहाँ लगै छै दुपहरके 12 बजे हुअ। बजैए वाला छै एक, मौसम तऽ कहि रहल छै जे 1 बजैए वाला यऽ। पहुँच गेलहुँ आब हम हैया अपन दुकान पर। आ देखियौ, इएह भेल अपन दुकान। आ दै छै मिस्त्री साहब आबि गेलथि हँ, तऽ कनि रैक आइ बनवा दै छियै। तख्ता सब लए कऽ चलि देलियै हम। खोलू पा जल्दीसँ। एहि मुँहके, एहि मुँहके उम्हर करियौ ने, तखन निकलत। ओना नहि निकलत। ई मुँह उम्हर जायत तखन निकलत। हँ, आब निकलि जायत। था सब आनि देलियै अहाँ। देखियौ, बूढ़ा भिड़ गेलै हँ बनबैमे। काल्हि देखने मे कहने आब जगह देखने आब जतऽ राखि लगतै, ओहि दुआरे आइ जे छै से आबि गेलखिन। 3 दिनसँ ठकै छलथि, आइ एलथि हँ चारिम दिनमे गप मारि कऽ। काँटी सब दुनिया भरिके छै ने यौ। चल, रंग रंग देबै एकरा सरिया कऽ। पप्पा आबि गेलथि हम बतबैके लेल जे केना कए कऽ रैक बनेनाइ छौ। देखै छियै, एतऽ देल जेतै रैक। अमन सेहो आयल है दुकान पर। मास्टर साहब छथिन, किनको ट्यूशन पढ़ना है वो तऽ कए सकै छी, अथी सम्पर्क कए सकै छी। देखै छियै, पप्पा सेटिंग करै छथिन। ओहि हिसाबसँ देबै यौ पप्पा, जते टाके छै ने ओ गिर पड़तै यौ। सरिया कऽ राखि दियौ, कतौ राखि दियौ। रैकके फ्रेम बनि कऽ तैयार भए गेल हँ, आब बस ठोकाइ शुरू छै। बूढ़ा परेशान छै। का तऽ रेडी भए गेल हँ, आब एकरा जगह पर के दए दै छियै आरामसँ। ऊपरमे ठेकै छलै तैँ तऽ काटऽ पड़लै। देखै छियै, कटल जे देखैत हैत, ओहि दुआरे काटऽ पड़लै। पूरा एकदम फुल रेडी भए गेल। रेडी आब रैक लागि गेलै एतऽसँ एतऽ तक। एना देखियौ, आब एहिमे जे छै सभटा गिफ्ट सबके सजा देबै, तहन फेर अहाँ सबके देखायब जे केहन लगै छै, से हमरा कहब अहाँ सब। देखियौ, आ ओतबी लगेलासँ दुकानक लुक जे छै से एकदम बढ़िआँ भए जेतै। आब आ बूढ़ा लेकिन कैये देलकै कम्प्लीट। रैक लागि गेल। आब आबि गेलहुँ अङ्गना किछु भोजन करैके लेल। पहिले भोजन करी तखन जायब, तहन कनि साफ सफाइ करऽ पड़तै। बाहरमे पूरा एकदमसँ रन्दा जे मारलकै से जमा भए गेलै। भूख लागि गेल रहै, 2 बाजि गेलै, तऽ कहलियै पहिले खा ली तहन जायब। भोजन आबि गेल हँ, भात, पटुआके साग, मूँगक दालि दए कऽ, आलूके चटनी, करैलाके भरुआ, परोड़क तरुआ, आलू। व्यवस्था एकदम टाइट छै आइ पूरा, व्यवस्थामे नहि छै कमी। तऽ भए गेलै। आब कनि राम बाबू चाके छत ढलाइ होइ छै से कनि देख। ई सालाके देखियौ, हमरासँ पहिलैये आबि गेलै। खेनाइ खायत से ने। ओइ वाह, एखन तऽ शुरुए भेलै हँ। की भेलै? एखन तऽ शुरुए भेलै हँ। या किया तमसा गेलक हौ? की भए गेलै? चलो शान्ति से हवा धक। 1 घंटामे तऽ भए जेतै सहीसँ मशीन चलतै तऽ। जेना ये बनबऽ ने जाउ ने नीचाँ, खाली लड़ाइ झगड़ा नहि करू। नहि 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 भगाबियौ, नहि भगाबियौ, नहि, बाप रे गड़बड़ा जेतै। एक एकदम पूरा कम्प्लीट रेडी भए गेल। ओहिमे का सामानो सब लगभग सेट कए देलियै। आब अहाँ सबके देखबै छी ओकर लुक केहन लागि रहल छै। आब अहाँ सब हमरा कमेंट कए कऽ बतायब जे केहन लगै छै ओ रैक लगेलाके बाद। देखियौ ध्यानसँ, देखियौ ओतऽ ऊपरसँ देखियौ एना कए कऽ पूरा रैकमे सामान सेट कए देलियै नीचाँ तक। आओर इम्हर एगो रैक खाली भेलै तऽ आब एहिमे काल्हि परसूमे किछु सामान आनि कऽ दए देबै। तऽ आब ई दुनूके बाहरमे खोलि कऽ एना कए कऽ दए देलियै हँ। देखै छियै, देखियौ ऊपर देखियौ, एहिमे सामान सबटा सेट कए देलियै हँ। ऊपरोमे छै, देखियौ एना कए कऽ, एना कए कऽ, हँ। आब एहिमे किछु किछु सामान जे छै ने, ई रैक जे खाली भेलै हँ, एहिमे किछु आओर नया आइटम खोजि रहल छियै जे की दियै तऽ नीक लगतै। भए गेलै कम्प्लीट। आब मिस्त्री साहब देखियौ परमानेंट मिस्त्री छथिन। हमर दोकानके जतेक काज भेलै हँ, रैक तैक सब जे देखै छियै, टोकरा टोकनी सबटा इएह लगेने छथिन। आ ई काउंटर जे बनल यऽ, ई काउंटर सब इहो सब इएह बनेने छथिन सब चीज। आब काज भए गेलै, आब पैसा लए दौड़ गेलखिन तुरन्त, पैसा दियौ। छाल छिलबै से बात नहि। की भेलै? भए जेतै तऽ भए जेतै, आ नहि हेतै तऽ कोनो बात नहि छै। हँ से तऽ छै जे आरामसँ देबै, कोनो हड़बड़ी नहि छै। की समटि बटोरि कऽ दुकान आब चलि देलियै अङ्गना। राति भए गेलै बेसी, 7:45 भए गेलै। तैयो कहियो काल लेट एनाही भए गेल, की करबै। चाचाके ढलाई रहै दिनमे, हम चलि गेलियै सवेरे दुकान पर, भए गेलै उमर ने। तऽ एखन जे छै से चचे एहिठाम निमंत्रण छै, छै भात दालि तरकारी पापड़, भात दालि तरकारी पापड़, आ ओहिपर से एतै दही, सब व्यवस्था छै टंच। एहि विद्यार्थीके देखियौ, पिताश्री दोकान किया ने बढ़ेलथि एखन तक। हम खेनाइ खा कऽ सीधे चलि एलियै अङ्गना, गेलियै नहि दुकान बढ़ाबै लए। पप्पा एखन तक एबे नहि केलखिन, देखियै की भेलै। कहथिन जे छौड़ा गेल से गेले रहि गेल, कि समटैयो लए नहि आयल। देख लै छियै एक बेरा। पप्पा देखै छियै सब चीज कए देने छथिन। हमरा तऽ भेल जे एखन तक एलखिन किया नहि। पंखा एहिमे रखबै? राखि दियौ, एहिमे राखि दियौ। चलू चलू तहन अहाँ जाउ खेनाइ खाउ, हम बढ़ा कऽ अबै छी, जाउ। हाँ बाप रे, दुकान सब समेट बटोरि कऽ आबि गेलहुँ आब निन्द्रासनमे। आ वीडियोके हम एतै खतम कए रहल छी। अगर वीडियो बढ़िआँ लागल हो तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, हमरा फॉलो करू। बहुत बहुत धन्यवाद। Good night, bye.